नाटक के एकटा सीमा होइ। आइ अहाँके मानि लिअ ओ सब नाटक केलथि, अयला हा प्रदेश सभा में घुसलथि ह, उपसभामुख के बोलेलथि ह आ कहै छी सदने चलबै छी। रे सदन के प्रक्रिया है, ओकर कार्यसूची होइ छै, अहाँके सांसद सबके अहाँके जे से सूचित कयल जाइ छै, ओकरा अहाँके अबै छै, कार्यसूची निर्धारण होइ छै, ओहि कर्मचारी रहै छै। अहाँके जे नाटक मन करैए से कऽ लेबै, अहाँके उहे सन्दर्भ भऽ गेलै। नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम जानी अखन मध्य प्रदेश में जे राजनीतिक अवस्था अपने सबके जानकारी अछि, जाहि दिनसँ जे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री नियुक्त भेल छथि सरोज कुमार यादव जी, ओहि समयसँ अगर देखल जाय तो अखन मध्य प्रदेश में राजनीतिक अवस्था आ जनता सब में एकटा एकदम चासो के विषय बनि चुकल अछि। हरेक ठाम के दृष्टिकोण अगर देखल जाय तो मध्य प्रदेश पर आखिर की मध्य प्रदेश में भऽ रहल छै, कियाक तऽ जेनजी आंदोलन के बाद हरेक ठाम शांत छै, अपना अपना ठाम में फेर काम भऽ रहल छै, लेकिन मध्य प्रदेश में अखन देखल जाय तऽ राजनीतिक जंग जे छै से छिड़ चुकल छै अपने में अपने। तऽ एहिके प्रसंग में हमसब आइ बातचीत करब। हरेक ठामसँ हमसब मान्य सांसद के राय बुझि चुकल छै। अखन अपने सबके जानकारी अछि जे अखन जे हम बातचीत करब हमरा सबके अतिथि के रूप में रहि रहल अछि मध्य प्रदेश के सभामुख रामचंद्र मंडल जी, हुनका संगे हमसब बातचीत करब। अखन जे हुनका संगे हमसब बुझऽ के प्रयास करब, जब एतेक चीज भऽ रहल छै, जब हुनका एतेक विरोध भऽ रहल छनि, तऽ आखिर अखन जे परिस्थिति में किया, मतलब अखनो तक किया जखन महाअभियोग के विश्वास के प्रस्ताव जखन जे हुनका जे छै से दर्ता भऽ चुकलै, तब अखनो तक ले ई की भऽ रहल छै। पहिले हमसब हुनका स्वागत करता, विशेष बातचीत करब। अपने के स्वागत छै सर जी। धन्यवाद, नमस्कार। अखन जे जाहि प्रकार अखन जे अवस्था छै जे मध्य प्रदेश के आ सब गोटा के एकटा चासो के विषय बनि चुकल छै, हरेक आदमी के नजर आ दृष्टि एकटा चासो बनि चुकल छै मध्य प्रदेश पर। जखन अपने के शुरुएसँ जे अपने ऊपर जे दिनसँ जे विश्वास के मत लेबाके रहे मुख्यमंत्री के, ओहि दिन के जे जतेक घटनाक्रम घटल छै ओ अपने पर जे छै से पूर्ण रूपसँ आबि रहल छै, जे ब्लेम जे अपने के कारणसँ जे छै से ई सब चीज जे भेल छै से अपने के कारणसँ भेल छै। जे एकटा अथी मिच कऽ कहै छै जे जाहि तरीकासँ जे नियम कानूनके मिचलाके बाद जे ओहिठामके सांसदके बाजऽके अधिकार देल गेलै, ओहि दिन जतेक विवाद अखन तक देखल जाय घटनाक्रम, तऽ ओ अपनेके दोष दऽ रहल छै। की कहऽ चाहबै, अपनेके की राय छै? अपनेसँ निवेदन करऽ चाहै छी, प्रदेश सभा संचालन के बेर में जे विरोध करे के काज करै छथि, चाहे हमर विरोध करे के काज करैए, तिनका पुछियौ कि 1 2 3 4 कोन कोन अहाँके जे सभामुख अहाँके नियमावली के चाहे संविधान के मीच देलथि, से अहाँके जे से ओकरा कोटियाबऽ के काज करियौ। सोझे अहाँके मीच देलक से कहने अहाँके जे से नहि हेतै। कोन कोन नियमावली के कोइए कोइए मिचा गेलै, कोइए कोइए ओ सब अहाँके फैसिलिटेटेड भऽ गेलथि, ताहिके बारेमे जे है से हुनका स्पष्ट होनाइ जरूरी है। संसार में कतौक नहि होइवला चीज बुझै छी, सत्ताके खेलमे अहाँके करोड़ोके खेल होइ है। जखन कि अहाँके 10 मिनटके लेल स्थगन भेलै, अहाँके ई सब जे है से 2टा मान्य सबके तऽ प्रलोभन दऽ कऽ अहाँके प्रयास केलकै, लाबऽके प्रयासे केलकै, और अहाँके कंचन मान्य जी के घर में पहुँच गेला, ओकरा उठा कऽ लाबऽ लेल। वे विमला अंसारी के जे है से घर में पहुँच गेलै तऽ उठा कऽ लाबऽ लेल। सतीश मान्य जी नहि आयल रहथि पूर्व मुख्यमंत्री, हुनका ओहिठमन चलि गेलथि अहाँके 1 घंटा के भीतर में। हैं आ सबके चाहलकै कि हमर जे है से 2टा संख्या जे घटि गेल तऽ केना पहुँचा ली। ई जे पोजिशन है ताहिके बावजूदो ओकरा बुझाइ छै कि अहाँके सभामुख जे है से हमरा जे है से 5 घंटा किया नहि टाइम देलथि। एक तऽ हम गलती कैली जे 10 मिनट अहाँके टाइम दऽ कऽ ओकरा जे है से 1 घंटा के बाद में अहाँके 1 घंटा 5 मिनट के बाद ने सदन चललै। आब एहिसँ बड़का अहाँके जे है से अन्याय हम तऽ बुझै छी कि हम पीड़ित छी। यदि मानि लिअ ओ 2 आदमी यदि कन्विंस भऽ जेतै एकरा सबके पहलसँ, ओ 1 घंटा 5 मिनट के भीतर में, तऽ कांग्रेस आ एमाले हमरा की करित, कोन दशा करितै, हमरा अबजस केकरा दितै, से कनि अहूँ पत्रकार छी तऽ ई बात ख्याल करियौ। सोझे जे है से क्वेश्चन करे काज नहि करू। कांग्रेस अपने के करते, लेकिन वएह अवस्था तऽ भेलै। केना उहे अवस्था भेलै राजनीतिक में जे अखन जाहि तरीका से अपने के जे ओहिठाम जे जब बुझली कि हमरा एहि तरीका से हैत, लेकिन ओ चीज जे जखन हुनका सबके ब्लेम छनि जे हमर ई मतलब कानून मीच देने अइ, जाहि तरीका से नहि बाजऽ के अधिकार रहे, तऽ ओहि ओहि समय में जखन ओहो केना नहि बाजऽ के, अहाँके संविधान के धारा में ऑलरेडी उल्लेख है 187 में कि प्रदेश सभा के भीतर में पूर्ण वाक स्वतंत्रता है। जखन अहाँके संविधाने में अहाँके पूर्ण वाक स्वतंत्रता के बात केने है और अहाँके जे है से सार्वभौम अधिकार जे है से अहाँके सांसद के रहै छै प्रदेश सभा स्थल में, तो उ यदि चाहते बोलऽ के तो बोलऽ नहीं देबै हम। बाजऽ नहीं चाहलखिन, बजल रहथि अहाँके ओ 2 आदमी विद्रोह कऽ देलकै, ओकरे पक्ष के जमा 54 टा सीट रहे आ 2 आदमी अहाँके जे है से विद्रोहे कऽ देलकै, तऽ झड़ि कऽ चलि अयलै 52 पर। आ जखन हुनका सबके 1 घंटा के टाइम के पीरियड में तैयो अहाँके नहि मिला सकलै, तब अहाँके राजीनामा दिअ के काज केलथि ओ। हम कहली हुनका राजीनामा दऽ दिअ, ओ तऽ अपने राजीनामा दिअ के काज केलथि। राजीनामा एहि दुआरे दिअ के काज केलथि कि हुनकर संख्या अहाँके 54 ओ अहाँके मिनिमम नहीं पहुँचा सकलथि। मतलब गलती आभास भऽ चुकल हम आभास नहीं, ओ अहाँके खुला स्पष्ट भऽ गेलै, दुनिया अहाँके छड़लंग भऽ गेलै, अहूँ अहाँके गणित जे है से जोड़ि लिअ, खुला स्पष्ट भऽ जाउ अपनहूँ। आ ओ जखन भऽ गेलै तब ओ अहाँके राजीनामा दऽ देलथि। तऽ राजीनामा दऽ देलथि तऽ ओहिमे हम जे है से आब मानि लिअ हुनका फोड़क चाही अहाँके कपार जे है से रहबर जी के चाहे माला कर्ण जी के, आ कपार फोड़ै छथि सभामुख के। नहीं एना एना कहल जाइ छै कि जेना मात्रे खाली 7 दलीय गठबंधन के मात्रे नहीं, आरो ठाम के जन तरीका से आलोचना आबि रहल छै। आगे कही तऽ एहिठाम के जनते सबके मतसँ अपने सब अखन एहि जगह पर छै, एहिठाम के छै से किनको अहाँ झुटला नहि सकै छै, राय मान्य कोनो भी सांसद एहिठाम के नहि झुटला सकै छथि। लेकिन ओहिठामसँ जाहि तरीकासँ जे अखन जे मध्य प्रदेशमे जे ओहि दिनसँ जे ई व्यथिति शुरू भेल छै, ओहिके कतहु ने कतहु जे जनतो जनार्दन सबसँ जे छै से आलोचनात्मक बात उठि रहल छै। हमर कहै के है जितेंद्र सोनल मुख्यमंत्री के विश्वास के मत हम दऽ देबै। कहल जाइ छै कि ओहि दिन जेनाकि पार्टी अपने एकटा सभामुख भऽ कऽ नहि, एकटा पार्टी के विशेष के कार्यकर्ता जकाँ ओहिठाम अपने प्रेजेंट भेल। पार्टी के कोन काम कऽ देलियै ओहि दिन अपने के प्रदेश सभा में ए माले के पक्ष में कोन काम कऽ देलियै कहऽ पड़ल नहि। ल अहाँके ए माले के अहाँके ई काम कऽ देलियै अहाँ, से अहाँके कथू नहीं है। सोझे अरे भाई कोई सदस्य प्रदेश सभा सदस्य न अहाँके सभामुख बनते, आ प्रदेश सभा सदस्य अहाँके सभामुख बनतै तऽ कोनो न कोनो दलसँ ओ अटैचमेंट रहतै कि नहि। ओहि दलके आदमी अहाँके सभामुख बनलै तऽ ओकरा दलके जे है से बिल्ला भिरेने छी, ओकर मर्यादाके जे है से नष्ट केने छी, अहाँके जे है से बेइज्जत करऽके काज केने छी, सुर ताल कतहु अहाँके जे है से पकड़ने छी अहाँके किछु आओर बात, तो ई अहाँके जे है से बेजाय बात। अपने के तरफ से की बुझा सके ओहि दिन के कारण जखन अपने के एतेक बड़का जखन विश्वास के जे जे प्रस्ताव अपने के मतलब दर्ता करबाबऽ वाला बात तकला मतलब भइए गेलै, अखन जे तरीका से फेरसँ माननीय सांसद सबगोटा अखन प्रदेश सभा लगमे आबि कऽ जे अखन विरोध कऽ कऽ गेलथि अपनेमे अखन बैठ, एहिमे की कहऽ चाहबै अहाँके की बुझायल ओहि दिन विशेष ओहि दिन अपने के केना बुझाय कैला अपने एते कारण एकटा होइ छै ने अपने तरफ से ई चीज कहियौ ने जे की की कारण भऽ सकै जहाँ पर एतेक बड़का टारगेट कऽ। नहीं नहीं, नाटक के एकटा सीमा होइ है। आइ अहाँके मानि लिअ ओ सब नाटक केलथि हँ, अयला हा प्रदेश सभा में घुसलथि हँ, उपसभामुख के बोलेलथि हँ आ कहै छी सदने चलबै छी। रे सदन के प्रक्रिया है, ओकर कार्यसूची होइ छै, अहाँके सांसद सबके अहाँके जे से सूचित कयल जाइ छै, ओकरा अहाँके अबै छै, कार्यसूची निर्धारण होइ छै, ओहि कर्मचारी रहै छै। अहाँके जे नाटक मन करैए से कऽ लेबै, अहाँके उहे सदर भऽ गेलै। एहिठाम कहि रहल छै जे नाटक अहाँके देखऽ में नहि अबैए। उपसभा आब एना छै कि राजनीतिक तऽ नाटक तऽ एहन जखन शुरू होइ छै तऽ हरेक पार्टीमे जखन शुरू भेल तऽ सबगोटा तऽ अहाँके देखीवला भऽ जाइ छै कि दर्शक सब। एहिमे तऽ हरेक पार्टीमे ई चीज अखन आब एम्हर 7 दलीय गठबंधनके अखन भऽ रहल छै, तऽ ओहि प्रकार कहियो मतलब ओहिसँ एक साइड एमाले के अखन एकल भऽ कऽ चलि रहल छै, ओ तऽ अहाँके ट्विस्ट होइत छै राजनीतिकमे। लेकिन उपसभामुख अतेक सुरक्षाकर्मीके बावजूद भी जखन उपसभामुख कहि रहल छथिन कि हम सुरक्षित नहि छी, असुरक्षित महसूस कऽ रहल छी, की कारण छै जे अपने प्रदेश सभामे असुरक्षित छी? उपसभामुख जे है हुनकर श्रीमान अहाँके ओहिठमन यांत्रिक कार्यालय के डी छथि, वही हुनकर सेहो क्वार्टर है आ ओहिसँ मार भेलस, वही तऽ चदरा वाला घर है आ अहाँ के मार्वेलस घर है, बहुत सुंदर आउटस्टैंडिंग। ताहिके बाद ने अहाँके जे है से ओ ओहिए नहि रहै छथि, ओ रहै छथिन ओहिठमन। आ जखन ई घटना भेलैए तब कहै छथि हमर जे है से सुरक्षा थ्रेट भऽ गेल। अरे कमतीमे नैतिकतो के ख्याल करू कि नहि है तऽ अपनहु से अहाँके अनुसंधान करियौ कि ये उपसभामुख अबै छलाह तऽ एहिठमन रहै छलथि हँ कि ओहिठमन। एहि केकरा रखने छलै से बुझल है? एहिए के प्रदेश सभा में भाग्यश्री चौधरी के अहाँके जे है से ई अपन क्वार्टर दऽ कऽ रखै छलाह आ ई अपने जे है से अपन श्रीमान ओहिए रहै छलखिन हेँ। आ ई कहै छथि कि कथी कि हमर अहाँके सुरक्षा थ्रेट भऽ गेल। एहिसँ अहाँके गैर जिम्मेवार, अनैतिक, पतित कोनो बात भऽ सकैए? मतलब एकटा चीज नहि बुझ सम्बन्ध, मतलब सब हम नहि बुझि रहल छी जे ई सब जखन बात जेना अखने अपने स्पष्ट केलियै, ई बात सब जखन जे कोनो चीज प्रकारके आपसी जखन द्वन्द्व होइ छै तब मात्रे ई बात सब अबै छै। आगासँ ई चीज सब फेर एक दोसरके फेर झाक ढाक ढाक छोप किया? नहि, ढाक छोप के विषय वस्तु देखल जाओ की है। बहुत सारा विषय वस्तु लोग जे है से एडजस्ट कऽ के चले है, एडजस्ट कऽ के लोग चलल ल ठीके है, कोनो बात नहीं है। हमरा उ उपसभामुख रहता तब आ उ ओहिठमन से चलि जाता तब ओहि क्वार्टर में अहाँके ओ अपना जगह पर तेसर आदमी के रखता तब ओहिसँ हमरा कोनो सरोकार के बात है? भाग्यश्री चौधरी मान्य जी एहिठमन रहै छलाह तऽ हम कहियो जे है से झाँकियो मारऽ गेलियै? चाहे उपसभामुख एहिठमन रहै छथि तऽ हम कहियो चायो पिए गेलियै? पुछबै अहाँके उपसभामुखके, कहियो सभामुख चायो पिए आयल अहाँ लए? तऽ ई जे पोजीशन है अहाँके, तऽ एहि बातके तऽ रियलाइज करऽ पड़लै जे यथार्थ है, सत्यके पकड़ऽ पड़लै आ गलत चीजके अहाँके जे है से अहाँके आब ओ कहै छथि हमरा सुरक्षा थ्रेट है। ओ अपना रूममे रखने रहथिन सब सांसदके, ओ अपने ओहिठमन अहाँके कुर्सी डटा कऽ बैठल छथि। आब सुनू, आ ओ कहै छथि कि अहाँके सांसद सबके मारपीट कऽ देला सभामुख। हँ, ई चीज अपने कनि स्पष्ट पारल जाल जाउ जे ओहि रातिमे अचानकसँ अपने अबै छियै, गाड़ीसँ उतरै छियै, भीतर जाइ छियै, तकर बाद लाइन कटल छै पूरे प्रदेश सभाके बाहरसँ लऽ कऽ भीतर तकके, आ ओहिमे एकदम मतलब कि मारपीट भऽ रहल छै। की छलै ओहि दिन? अपने अपने पर ब्लेम देखलियै? सेहो छै जी। हम ओहिठाम छलियै, हम बाहरमे छलियै, हम देखलियै नहि किनका के पीट रहल छै। लेकिन ओ बात आखिर ई छै कि जब तक देखै नहि छै आदमी तब तक बात थोड़ी ना उठै छै। अपने पर एकटा बात ई आयल छै ब्लेम, हम नहि देखलियै, लेकिन ओहिठाम जे आदमी सुनल बात जे है से सुनल हँ, जाय। से, हँ, वएह चीज सुनल अपने बात स्पष्ट कयल जे जाउ जे ओहि दिन वास्तवमे अपने जे छै से सात दलीय गठबंधन के जे छै से सांसद सब प्रति अपने हाथ बात केने छियै? नहि, अपने ओहिठमन कहै छी हम रहबे करी। आ अपने जखन ऑलरेडी रहिए ओहिए लाइन कटल छलै जी। सुन, आ लाइन देखलियै, कटल, सुनू सुनू, सुनू सुनल जाउ ने, सुनू। मारपीट के आवाज तऽ सुनल नहि जहाँ नहि तक। सुनू ने, लेकिन आब अपने अपने रहलियै ओहिए, अपने रहलियै आ सुनलियै कि मारिपीट भऽ गेलै। मारिपीट आ मारिपीट में सुनू न, अन्हार अपने में मारि एना छै, एना छै कि सुनल अपने के जाउ ने, कनि हमरा मारपीट कह भऽ दिअ रहल ने। छै, सुनू वो ने। टूट फूट भीतर भऽ रहल आ छै, सुनू लेकिन ने, लाइन सुनू रहितै तऽ ने, अवश्य हमरा देखती। कह दिअ ने प्लीज। मारिपीट कहै छी भऽ गेलै, सुनलियै रे, देखलियै अपने नहि। सुनू सुनू, दोसर बात अहाँके जकरा मारि लगलै तेकरा न कोइ अनो अहाँके फूटल है, न कोनो अहाँके खरोच लागल है। प्रदेश सभा उपसभामुख के जे है से चैम्बर में ओ सब बैसल छथि, मारि कोइ भऽ गेलै। ओ जखन ओहिठमन बैसल छथि तऽ हम अपना चैम्बर में बैसल छी, तऽ मारि कतऽ भऽ गेलै? हम बाते नहि ओते बुझलियै। चीज टूटली फूटली की मतलब कतऽ टूटि गेलै? कहाँ? भीतर में वीडियो छै अपने के पूर्ण रूप से। कहाँ टूटलै? कहाँ? ओहिठाम अखनो छै मोबाइल में, अगर तऽ कहबै तऽ हम देखा देब नहि अपने नहि के। देखू, छै हमरा लग में। देखाउ, टूटलै हँ, कतऽ? मतलब जे जखन कि आवाज हम एलै अपना चैम्बर में छियै। आ थूना वाला बात, आरो एकटा थूना वाला बात सेहो आयल छै कि थुनि कऽ रखल के 2 घंटा। एहिमे की छै? सच्चे में थुनि कऽ राखि देलियै अपने? सुनू, हम कहै छी अपने एकटा सभामुख एतेक सांसद के मतलब सेहो उपसभा, सुनल जाउ, उपसभामुख के चैम्बर में ओ सब छथि। हमरा आबऽसँ पहिनहिसँ ओ सब छथिन आ हम अयली ताहिके बाद ने ओ किछु काल रहला, चलि गेला ओ सब। ओहो अहाँके नाटक केना कयलथि, जेना आइ नाटक कयला हा। ओ डीआईजी के फोन कयलथि कि हमसब जे है से बंदी जीवन बिता रहल छी। न हुनका सबके हाथ बान्हल है कोनो, न हुनकर मोबाइल छिनायल है कोनो। ओ अहाँके चाय पानी नाश्ता कऽ रहल छथि ओहिठमन। उपसभामुख कुर्सी पर अहाँके जे है से ऑफिसर जी का बैसल छथि ऑलरेडी आ ओ डीआईजी के फोन करै छथि कि हम अपहरणमे अहाँके बंदी बनि गेली। डीएसपी के टोली अबै छथि, ओ कहै छथि बंदी ई सब है की? हम कहली लऽ जायल जाओ, बंदी ही तऽ अपने के जे है से हमरा लग तऽ नहि छथि ओ बंदी, ओ तऽ उपसभामुख के चैम्बर में छथि। तऽ हुनका अपन जे है से बैसऽ चाहै छथि तऽ रहऽ दियौ हुनका भरि दिन आ नहि बैसऽ चाहै छथि तऽ ले लऽ जायल जाओ अपने। तऽ ओ अहाँके जे है से हुनका जरे जरे जे है से निकलि गेला, निकलि कऽ चलि गेलथि। एहिसँ बड़का कोनो नाटक भऽ सकैए? रे नाटक राजनीतिक में सब संभव छै, राजनीतिक में टोटल चीज संभव छै। जनता के जे है ने भ्रमित कऽ कऽ नाटक मंचन कऽ कऽ जनता के भ्रमित करऽ के काज नहि करियौ। अहाँ जनता के जनप्रतिनिधि छियै, अहाँ कलाकार नहि छी। कलाकार रहिती तऽ हीरो जी का अपने के नाटक मंचन करती, लेकिन अहाँ तऽ जनता के प्रतिनिधि छियै ने, जनता के जनप्रतिनिधि छियै आ ई अहाँके करै छी अहाँके नाटक मानि लिअ कलाकार जी का, तऽ केना सोहतै ई कहू तऽ? जी आब जेना जखन एतेक असन्तुष्टि छै, जब मधेश प्रदेश एकटा अस्थिर अवस्थामे नहि रहि चुकल छै, तऽ आब जाहि प्रकारसँ हिनका सबके जे कहै छै बहुमत हमरा सबके पुगि रहल अछि, तऽ ओहि प्रकारसँ अपनेके कहि रहल छै जखन जे अविश्वासके जे प्रस्ताव सेहो दर्ता करा चुकल छथिन, तऽ जब एतेक जब जब संतुष्टि जे जगह पर नहि है तऽ ओहिठाम राजीनामा देबऽमे की है? एना है कि देखियौ विधिमे अहाँ समस्या खोजबै तऽ सब हल होतै, आ विधिसँ जखने अहाँके बाहर जेबै तऽ समस्या अहाँके बलझि जेतै। देश अहाँके विधिसँ चलै है, कानूनसँ चलै है, संविधानसँ चलै है, अहाँके मनमानीसँ नहि चलतै, अराजकतासँ नहि चलतै। एहिठमन ओ अहाँके मनमानी करै छथि। उपसभामुखके अहाँके अधिकार नहि है, उपसभामुखके अधिकार नहि है, लेकिन उपसभामुख अहाँके टोक लगबै छथि। प्रदेश सभा संचालन नियमावली है ने, सभामुख रहिते अहाँके उपसभामुख के टोक लगबऽ के अधिकारी जनरल ठाँव में तऽ लगैए में नहि करी, उप जे है से चुप रहै छै सब, यानी मूल आदमी रहिते। आ ई उपसभामुख के ताकत कतऽसँ चलि रहलै? टोक लगबऽ के अथॉरिटी कतऽसँ भेट गेलै हिनका? ओ अहाँके सचिव के ऑलरेडी ओहिमे अहाँके नियमावली में लिखल है, सचिव के है, संबोधन करै छै सचिव के नाम पर टोक लगबै छथिन। हिनका तऽ इहो नहि बुझल है कि अहाँके हमरा नाम पर जे है से संबोधन नहि है तऽ हम जे है से टोक नहि लगायब, सेहो नहि बुझल छनि हिनका। तऽ संबोधन होइ छै सचिव के नाम पर, टोक लगबै छथिन। ओ रजिस्टर अहाँके अपने अहाँके लाइव के रजिस्टर पर दर्ता कऽ दै छथिन। दर्ता चलानी करऽके हुनकर अधिकार है। दर्ता चलानी में ओ बैठ गेला काल्हि सकिए, उपसभामुख दर्ता चलानी में बैस गेला कि दर्ता चलानी में कर्मचारी होइ छै कि दर्ता चलानी में वो अपने करऽ लगता दर्ता चलानी? रे अनकरो काम के जे है से अपने माथ पर कैला धरै छी साहब। ताहि दुआरे ई बात अहाँके जे है से। दोसर बात की है, अहाँके जते सांसद है लेकिन अहाँके कमती में 1/4 अर्थात 25% सांसद जे है से तऽ अहाँके दिए पड़लै ने। मानि लिअ पद अनुसार के आचरण होइ चाहे महाभियोग लगाई होइ, तऽ ओहिमे 1 से लऽ कऽ 25 आदमी के रे 27 आदमी तऽ सिग्नेचर करऽ पड़लै ने। अपने लग कईटा आदमी के सिग्नेचर कैल वाला पत्र भेटल है? अपने पत्रकार छियै, अखन तक खोजी केलियै? अहाँके जम्मा 7टा प्रमुख सचेतक अहाँके जे है से सिग्नेचर केने है। आ आब तऽ सिग्नेचर कऽ कऽ सेहो चूँकि ओ तऽ रजिस्टर अहाँके उपसभे मुख लग है, ओ तऽ प्रदेश सभाके सम्पत्ति अखन नहि है। ओ तऽ पर्टिकुलर अहाँके उपसभामुख कहै छथि हमरे अहाँके जे है से मानि लिअ ओ भऽ गेल। तऽ ई जे पोजिशन है तऽ हुनका ला आब अहाँके ओहिने अटैच कऽ देतै। तऽ की है अहाँ जे है से 7 आदमी गणपूरक संख्या जखन अहाँके नहि पहुँचल तऽ अहाँके संविधानके 185 में ऑलरेडी व्यवस्था है। अपने देखियौ जखन अहाँके जे है से अब मानि लिअ महाभियोग होइ तब अविश्वास के बात होइ, गणपूरक संख्या यदि नहि पहुँचलै तखने इनवैलिड भऽ जेतै। तऽ अहाँके मानि लिअ पत्रे अहाँके इनवैलिड भऽ गेल है आ तेकरा कहै छी अहाँके जे है से मानि लिअ अविश्वासके ई भऽ गेलै तऽ अहाँके प्रस्ताव धर्ता भऽ गेलै तऽ महाभि कथी कथी भऽ गेलै। तऽ ई कमतीमे अपनहु सब जे है से मानि लिअ क्वेश्चन करै छी। तऽ हमरा विचारसँ एक बेर सभामुख जी ठीक छै, अहाँके बात अपना जगह पर सही छै। आब एकटा चीज कहल जाउ, यदि जे जाहि प्रकार जे विश्वासके मत लेबऽ दिनमे जे एतेक अवस्था भेल छै, जेनाकि ओहिके बादमे प्रात भेलै पूरे दिन तेहन किछु नहि खास भेलै, विरोध नहि भेलै, किछु नहि भेलै। साँझमे जाकऽ जखन रातिमे जहियासँ जे मुख्यमंत्री नियुक्त भेल छै, ई जे होटलमे जाकऽ मुख्यमंत्री नियुक्त भेनाइ एकटा, किएक तऽ एहिठामके जन प्रतिनिधि अपने छियै, एहि होटलमे जाकऽ जे ई अहाँके जे मतलब अहाँके अपने जे नियुक्ति पत्र लेनाइ, ओहिठाम जाकऽ अहाँके शपथ ग्रहण केनाइ, ई चीज सब कतौ नहि जाकऽ ओहू के कारण से भऽ सके जहाँ पर ई इफेक्ट पड़लै कि नहीं सुनू तऽ हम ओहि ओहि शपथ ग्रहण में लेकिन कते औचित्य ई कते औचित्य बुझाल। अब ई एकटा उचित अनुचित हमरा से नहीं पूछल जाओ, उ अहाँ के अधिकार क्षेत्र पर ही प्रदेश प्रमुख के प्रदेश प्रमुख के की उचित भेलै हुनका से पूछल जाओ। हमरा से यदि पूछै छी तऽ ओहि अहाँके जे से शपथ ग्रहण में सभामुख रहत नहीं छलथि, लेकिन नहीं सुनू ने, सभामुख जखन नहीं रहथिन आ तब क्वेश्चन हमरा करै छी एकटा जनप्रतिनिधि नहीं, ई चीज कतौ भेले नहीं छलै, ताहि दुआरे ई चीज अपने के पूछल जा रहल छै। एहि दुआरे के शुरुआत ओहि जगह से भेल छै। उ अहाँके उ प्रदेश प्रमुख सुनल जाओ, उ प्रदेश प्रमुख के कोई अनुकूलता भेटलै, उ प्रदेश प्रमुख के विषय वस्तु भेलै, उचित छै ई बुझाइ उचित छै। नहीं सुनू ने, उ हम नहीं कहब। मुख्यमंत्री के अहाँके कोई अहाँके इजी फील भेलै, उ हुनकर सरोकार के बात है, उ हमर एहि दुआरे कि संविधान में ठाँव अहाँके लिखल नहीं है। प्रदेश प्रमुख अहाँके मुख्यमंत्री के कोई ठमन अहाँके शपथ ग्रहण कराबे के काज करथिन से बात अहाँके संविधान में उल्लेख नहीं है। तो उल्लेख नहीं है तो जखन उल्लेख नहीं है तो ओकर अहाँके स्वविवेक किनका पर चलि गेलै, तो जे शपथ ग्रहण के आयोजन करता तिनका पर चलि गेलै, प्रदेश प्रमुख पर चलि गेलै। आ प्रदेश प्रमुख की कैलथि ओ प्रदेश प्रमुख जनता, ओहिमे हमरा जे है से क्वेश्चन करैके काज प्लीज नहीं कैल जाओ। ठीक छै, आब कोना कऽ मध्य प्रदेशके आब अहाँ सब एतेक अखन भऽ चुकल छै जे तरीकासँ राजनीतिक अवस्था एकदम मतलब छिड़िया चुकल छै कहबी तऽ फेर एकरा केना कऽ समेटबै, केना कऽ एकरा लऽ कऽ आगाँ अहाँ सब? एहिमे जे गलती करै छै तकरा अपनहु सब कहियौ, जनता कहै कि अहाँ गलती करै छी, गलती के रियलाइज करवाओ, ठेस लगे है तऽ बुद्धि बढ़े है, छलफल के मार्फत से समस्या समाधान करू। ई अहाँके आंदोलन कऽ कऽ हो हल्ला कऽ कऽ मारि झगड़ा कऽ कऽ अहाँके बलजोरी पैसि जाइ छी, अहाँ बलजोरी संसद कहै छी चलबै छी हम, बलजोरी अहाँके जे है से मानि लिअ प्रवेश करै छी अहाँ। सभामुखसँ अहाँके ओ 11टा मानि लिअ 12टा सांसद आयल रहथि तऽ पूछने रहै सभामुख लए कि हमसब टाइम लिअ पड़ै है कि नहि लिअ पड़ै है, जे मन भऽ गेल से करऽ लगबै आ मानि लिअ करै छी गलती अहाँ, अबजस दै छी अहाँके सभामुखके। अच्छा, की कहऽ चाहबै अपने, किछु कहऽ चाहि रहल छी अपने? एहिमे स्पष्ट देखल जाओ, ये स्पष्ट बात है, ये अपने के सत्ता के खेल है। एहिमे स्वार्थ के चलते जे है से प्रदेश सभा प्रदेश सरकार के अहाँके जे है से बदनाम करे के कोशिश करै छथि। एहिमे अहाँके मंत्री बनऽवला के लाइन लागल है, छी अहाँके छोट पार्टी लेकिन चाहै छी मंत्री हम ही बनी, जनता जनादेश देने है आगे पछाड़ी बैठक के, बैसऽ चाहै छी अगाड़िए, बड़का दल सब है से सिनेमा देखो, छोटका दल जे है से अगाड़ी बैठो। कैला बड़का दल भेलै एहिठमन कहू तऽ? कैला अहाँके संविधानमे लिखल कि अहाँके जे है से दुई वा दुईभन्दा बढी दलले चाहिँ तपाईँको बहुमत सिद्ध गर्न सकेन भने चाहिँ सबभन्दा ठुलो दललाई चाहिँ तपाईँको नियुक्ति गर्ने, कैला लिखल के? सबभन्दा सानै दलबाट सुरु गरे भइहाल्थ्यो नि। की है देखल जाओ, संविधान के जे मर्म है वही संविधान के मर्म अनुसार यदि सब गोटे चलऽ के काज होय तऽ अहाँके समस्या समाधान है। अब ओहूठमन कहि देने है सभामुख विदा होता अपने सभामुख बना देब, 10टा पार्टी है जमा, 10टा पार्टी में 7टा पार्टी है ये माले जे से आउटे है, सबके कहे है सभामुख अहाँके बना देब, ओकरा कहलक सभामुख अहाँके बना देब, ओनी अहाँके मुख्यमंत्री कहलक अहीँके मुख्यमंत्री बना देब, ओ मुख्य वही दौर में अहाँके जे है धमाधम अगाडि बढ़ै छै। अंतमे अपने एकटा ई चीज आरो छै एकटा अखन जे तरीकासँ जे ई 5टा जे सांसद सबके जे अपने जे हटा देल गेल छै ओ की छै? कि अपने के विचार की है, करक चाही कि नहीं करक चाही से कहियो। अब हमरा अपने के संविधान में हम चासो के विषय ल क जे जैठाम संबंधित निकाय रहै छै ओइठाम हम सब अथी करऽ के प्रयास करै छी। संविधान में 180 के उप 180 के उपधारा घ अर्थात घ में अपने के ऑलरेडी व्यवस्था है स्थान रिक्त होने की है लिखल, कुनै सांसद 10वटा बैठकमा बिना सूचना दिई लगातार अनुपस्थित भएमा स्थान रिक्त हुनेछ। स्थान रिक्त गरिनेछ नै लिखल है, स्थान रिक्त हुनेछ। नैतिक हिसाबसँ हुनका खाली छोड़ि देबाक चाही कि नहि? संविधानके यदि मानै छी अहाँ तऽ नैतिक हिसाबसँ खाली छोड़ि देबाक चाही, छोड़ि देबाक चाही। ओ तऽ नैतिक हिसाबसँ भीतर नहि जायके चाही। जखन हुनकर नैतिकता नहि रहलै तऽ सभामुख की करतै? नैतिकताके पाठ सिखतै कि नहि सिखतै? हम अहाँके सूचना जारी कऽ देलियै आ सूचना जारी कऽ देलियै तऽ अहाँके जे है से ओहि सूचनाके जे है से प्रदेश सरकारके कानून मंत्रालयके वैध बुझल है, ओकरा राजपत्रमे निकालि देलकै। राजपत्रमे अहाँके ओहो निकलालकै तऽ कानून देख कऽ निकालने होतै ने। कते दिन पहिने सूचना अपने जारी कर देने? सूचना तऽ ओही दिन जारी भेलै ने, सूचना ओहि दिन भेलै जारी आ जारी भेलै अहाँके मानि लिअ 28 आइ के गते है 29 काल्हि अहाँके जे राजपत्रमे निकललै। एते दिन पहिने से किया नहि अपने निकाल? पहिने के बात छोड़ू ने, जेनजी आंदोलन में लोग जे है से अपन जान बचतै कि उहे अहाँके सूचना निकालऽ पड़तै। मतलब एना छै कि जे आदमी के कहै छै जे अते दिनसँ अपने अगर नहि होइतै, अगर ओहि दिन ई जे ई अवस्था नहि अबितै तऽ शायद आरो आगाँ जैतै। नहीं बुझल गेलै। हमर कहै की है, देखल जाओ स्थिति की है कि अहाँके समय जे है से चीजके डिमांड करे है। समय यदि नहीं है तऽ अहाँके ओकर विषय वस्तु अहाँके गौण रहै छै। दवाइयो जे है से अहाँके बीमारी निकलै है तब दवाइ अहाँके सेहो बनै है, बीमारी जे नहि होग तऽ दवाइयो नहि बनतै। तऽ अहाँके जे है से ई तऽ जेहन समय रहल तेहन अहाँके जे है से व्यवहार होइ है। समय अनुसारके की है, चेतना के निर्धारण कखन करे है? वस्तुगत परिस्थिति चेतना के निर्माण कर दे। तू वस्तुगत परिस्थिति चेतना के निर्माण कर देलकै, ओहिमे अहाँके ओ सब मानि लिअ जे है से ओहिके भागी भऽ गेला। चलू, बहुत बहुत धन्यवाद देवा चावल। हमरा सबके बीचमे छलै तऽ मध्य प्रदेश के प्रदेश सभा के सभामुख जी रामचंद्र जी, हुनका संगे हमसब बातचीत केलहुँ आ हुनकर बात अपने सबके केहन लागल से कमेंट के मार्फत अवश्य जानकारी कराबऽके प्रयास करब आ नया अपडेट के लेल जे छै टीवी टुडे संगे जुड़ल रहब। अखन के लेल हम चाँदी विदा। नमस्कार।